हल्दी स्पेशल आइके ब्लॉग अइ, एहि लेल कोलकाता आयल छलहुँ। नमस्कार, सब गोटेके स्वागत है हमर ब्लॉगमे। अहाँ सबके जेनाकि पता अछि जे हम कोलकाता आयल छी। अहाँ सब देखैत हेबै येलो येलो तैयार भेल छियै। तऽ हँ, ज्यादा लेट नहि करै छियै कि हमरा देर भऽ रहल अइ। हम आयल छी अपन दोस्तके बहिनके शादी अटेंड करऽ लए आओर ओसब सोनार छथिन। तऽ अहाँ सब ब्लॉगमे बनल रहब तऽ देखायब। मिथिलाञ्चलके बियाह तऽ बहुत देखने छियै अपना सब मोस्ट ऑफ the time, लेकिन हिनकर सबके शादी केना होइ छै, हिनकर सबके घर छपरा छै, तऽ वएह देखाबै छी। बनल रहू ब्लॉगमे। तऽ हिनकर सबके रसममे अदौरी बनै छनि, तऽ ओहिके लेल उड़ीदके दालि पिसलहुँ हेँ। आओर एतऽ सबके पैरमे जते सुहागिन औरत छथिन या जे भी छथिन, सबक पैरमे अलता लगायल जा रहल छै। तऽ अलतासँ शुरुआत होइ छै। ओकर सबसँ पहिले माय अदौरी खोटै छै, ओकर बादमे जे छै से बाँकी 5टा सुहागिन औरत अदौरी खोटथिन। तऽ वएह एखन अलता सबके लागि गेलैए, सब गोटे अदौरी खोटै छथिन। आइ छै हल्दी मटकोर अदौरी खोटऽके रसम जे हिनका सबमे होइ छनि। साथ ही ओकर बाद जे छै से मटकोर हेतै आओर हल्दी हेतै। तऽ एतऽ बाँकी सब गोटे हमहूँ, हमरो कहलथि अहूँ लगा लिअ, तऽ हमहूँ अपन पैरमे अलता लगा लेलहुँ। माँ होइए सेहो अदौरी खोटि रहल अइ। आब सीधा अदौरी खोटलाके बादमे एतऽ हुअ लगतै हल्दी चूड़ेतै, जे हल्दी साँझमे फेर लगतै। तऽ सब गोटेके एक बेर फेरसँ सिन्दूर लागै छै। अहाँ सबके तऽ पते अइ जे मिथिला छोड़िकऽ बाहर सब जगहमे ठाढ़ सिन्दूर लगायल जाइ छै। तऽ एतऽ जे छै ई सब सोनार छथिन, छपराके छथिन, तऽ हिनका सबमे जे छनि से ठाढ़ सिन्दूर लगायल जाइ छै। तऽ जते महिला हल्दी खुटथिन, 5 गो 7 गो 11 गो जे भी छथिन, सब गोटेके सिन्दूर लगा देल गेलनि हेँ। आओर हम इम्हर कैमरो पकड़ने छलहुँ हेँ, जे जे लोकसब आबै छलखिन हुनका सबके सिन्दूरो लगाबै छलहुँ हेँ। आओर माँ बैसल छलखिन हेँ, कियाकि हमरा ब्लॉग शूट करऽके छलै। आब एतऽसँ निकलि गेल छथिन। आब एतऽ हिनका सबके ढोलकी पूजन हेतै या द्वारी पूजन सेहो कहै छै। तऽ एतऽ ढोल जे ढोल पिपही बजाबऽवला, हालाँकि मटकोर जे छै से ढोल मृदङ्गके साथ अहाँ सब देखैत हेबै, लेकिन जे असल मटकोर होइ छै, एहन सब जगहके जे कल्चर होइ छै, हुनका ओना सबके ढोल पिपहिएके कल्चर होइ छै। तऽ हिनको सबमे एही परमे मटकोर होइ छनि। तऽ हिनका सबके घरमे अहाँ सबके पते अछि जे हम कनि दिन पहिले हमर दोस्तके पप्पाके डेथ भऽ गेल छलनि हेँ, तऽ ओ नहि रहलखिन आब। तऽ ओहि कारणसँ जे छै शादी डिले भऽ गेलै, 6 महीना पहिले बियाह होअवला रहै। तऽ अखन फेरसँ भऽ रहल अइ। हुनकर आत्माके भगवान शान्ति देथिन, लेकिन कतहु रहथिन तकर बहुत नीक आशीर्वाद देथिन। अहाँ सबके बता दी जे हम अपन दोस्तके बहिनके बियाहमे आयल छलहुँ हेँ, हमर बेस्ट फ्रेंडके बहिनके बियाहमे। तऽ जे छै से एतऽ आब हमसब मटकोरके लेल निकलि गेल छी। तऽ मटकोर जे छै कोनो मन्दिर या कोनो तालाब या नदी किनारेसँ लेल जाइ छै। तऽ एतऽ जे छै कलकत्तामे सब रेलवे कॉलोनीसँ बियाह भऽ रहल छै। ओहिठमन शीतला मैयाके मन्दिर छै। तऽ हमसब वएह शीतला मैयाके मन्दिर एलियै। पहिले तऽ प्रणाम कऽ कऽ भगवानके, हुनका आशीर्वाद लऽ कऽ, प्रसाद चढ़ा कऽ आब मटकोरके रसम चालू होइ छै। एकटा ब्लॉगरके सबसँ बड़का समस्या होइ छै कि ओ जहन कोनो विध करऽ लागैए ने, तऽ ओ ओकर केओ वीडियोए नहि बना पाबै छै। तऽ ओ अक्सर हमरा साथ होइत रहैए, लेकिन तैयो पर्याप्त हमर कोशिश रहैए जे हम अपन जे भी जनता छथिन, अपन ऑडियंस छथिन, हुनका पूरा विध व्यवहार देखा पाबी। तऽ एतऽ छोटकी टाके कोदारि बहुत नीक सनके छै। ओहि कोदारिके आब पूजा भऽ रहल छै। कोदारिके पूजा हेतै, तकर बाद मटकोर हेतै। आओर एतऽ जे छै कोदारिके पूजा कऽ कऽ तहन एहिमे माटि कोरि कोरि कऽ सब गोटे जे छै रखथिन, जाहिसँ कि मड़बा बनायल जाइ छै बियाहके लेल। तऽ बाहर सबमे तऽ बनले रहै छै, तऽ मड़बा परमे जे छै से राखि देल जाइत हेतै। तऽ आब ओकर पूजा, कोदारिके पहिले पूजा होइ छै, तकर बाद सब गोटेके खोँइछ पड़ै छनि। 5 गोटा 7 गोटाके खोँइछ देलाके बाद जे छै से अहाँके मटकोर हैत। ओकर बादमे हमहूँ माटि कोरलहुँ। पहिले माँ कोरलखिन हेँ, जे लड़कीके माय छथिन हुनकर माँ पहिले कोरलखिन हेँ। आओर बेटीके बियाहमे तऽ ओनाहु बहुत मजा आबै छै। तऽ जे छै सब गोटे पियर पियर पहिरने छलहुँ हेँ, कियाकि हम सब गोटे ऑलरेडी हल्दी लए तैयारे भऽ गेल छलहुँ हेँ। आओर बहुत गर्मी छै खास कऽ कऽ एतऽ। तऽ माँ माटि कोरलखिन, ओकर बाद हमहूँ कोरब, तऽ हमरो से 251 रुपैआ माटि कोराइ भेटल। आओर बहुत नीक लागल। अपना उम्हरके बियाहके कल्चर देखै छी, हमरा बहुत सारा कल्चर अलग अलग देखऽमे बहुत नीक लागै, एक्सप्लोर करऽमे, हर जगहके शादी विवाह ई सब अटेंड करऽमे आओर ओकर अपना ब्लॉगमे कैप्चर कऽ कऽ अपन जे भी ऑडियंस छथिन हुनका देखाबऽमे बहुत नीक लागैए, जे हुनका सबके अलग अलग टाइपके चीज भी हमरा जरियासँ देखऽ लए भेटै। तऽ आब हमसब वापस घर आबि रहल छी। आब जे छै से दीदी तैयार भऽ गेल छथिन। आओर ओतऽ जे छै से आब एतऽ जे उखड़ि समाठ अपना सबमे होइए, ओकर पूजा हेतै। आओर ओकर बादमे जे छै से एतहि पूजा भऽ कऽ ओकर बाद जे छै से मड़बाके लेल जे मड़बा गड़ाइ छै, तकर पूजा किछु हेतै। पण्डीजी पूजा करेथिन। ओकर बादमे पहिले जे छै से जेंट्स सबमे 5-7 गोटा, जेना अपना सबमे चुमान होइ छै तेनाही पहिले चुमान टाइपके हेतै। ओकर बादमे पहिले जेंट्स सब हल्दी लऽ कऽ आशीर्वाद दऽ देथिन। देखियौ, मड़बाके लेल जे गड़ाइ छै तकर पूजा भऽ रहल छै। बाहर सबमे तऽ मड़बा पते हइ जे रेडीमेड हॉल बुकिंग होइ छै, ओहिमे हेतै, ओतहि से हेतै। ताहि दुआरे मड़बा पूजन एना भऽ रहल छै। ततऽसँ मड़बा के बनऽके लेल जे तऽ की हेतै ओकर तैयारी भऽ गेल छै। ओकर बादमे एतऽ जे छै आशीर्वादीमे पप्पा सब जते भी पुरुष सब छलखिन हेँ, 5टा 7टा सब गोटे आशीर्वादी दऽ देथिन। तकर बाद महिला सब हल्दी लगेतै। हल्दी होइत होइतमे हमर मोबाइलके बैटरी पूरा एकदम लो भऽ गेल छलै आओर मोबाइल डेड भऽ गेल छलै। तऽ ईसब आशीर्वादी लेलखिन तब जल्दी जल्दी कैप्चर केलहुँ। ओकर बादमे जे छै से हमसब 2-4 गो फोटो अपना फोनसँ दोसरके फोनसँ खिचेलहुँ। देखियौ आब आशीर्वादी भऽ रहल छै। तऽ मड़बा गड़ाके जे रस्म होइए सएह भऽ रहल अइ एखन। जेना एनाही मड़बा गड़ायल जाइ छै तऽ वएह एतऽ रोपिके राखि देल गेल यऽ। ई एनाही जे छै से ओतऽ राखि देल जेतै जतऽ मड़बा होइ छै ततऽ। तऽ आओर एकर बाद हमर मोबाइलके बैटरी लो भऽ गेल छलै तऽ हमसब जमिकऽ एकर बादमे हल्दी खेलेलहुँ, जाहिमे बहुत लगेलहुँ। लास्टके जे अहाँ सब फोटो देखबै ओहिमे पता चलत। तऽ मर्द सब लगा देलखिन आ महिला सब मिलकऽ पूरा हल्दी बुझू तऽ हरैदसँ मालिशे करै छथिन लड़कीके, तेहन हल्दी होइत रहै छै। हमहूँ दीदीके हल्दी लगेलहुँ। ओकर बादमे माँ हमर हल्दी लगाकऽ इएह फोटोके साथमे आइके ब्लॉग केहन लागल जरूर बतायब। फेर देखाबै छी अहाँ सबके शादीसँ ब्लॉग। जय मिथिला, जय मैथिली, बाय।